ये। हाँ हाँ। हे आबू ना ये। की भेलै, की भेलै? की? मसाला पिसै लए नहि छै, एकटा सिलौट कीन दिअ ने। सिलौट दालि लेबै? खबै लए नहि छै, कनि जता कीन दिअ। ए, केना छै यौ भाई साहेब यौ, केना देबै? ओहिना छै, ओहिना छै। ओहिना दए देबै? ओहिना केना के देब, पैसा ले। पैसा लेबै? हाँ। कते दाम यऽ एकर? एकर दाम छै 1600 रुपया। 1600 टका? दुईटा देब, दुईटा। दूगो। बड़ा बकटटिया आदमी छ। अरे तोरी बकटटिया के रखै छा। तोरा? हमे 200 में बेच, अथी 1600 में बेचलिए है दूटा। 1600 में बेचै छ। घर वाला के पैसा नहीं है संग में से? ए, घर वाला पैसा के कोन बात कमी छै हो? अपना नहीं देखै पैसा के छियै। बात एको करै टका छा। नहीं छै। अहाँ के तऽ देखै छियै, लेबै अहाँ से? हम नहीं लेबै तऽ के लेतै? ए, अहाँ जाउ ने ये। हम चलि जेबै। ले ने लिअ, बड़ी नीक छै, दै छियै ने। ले लिअ, ले लिअ। सतुआ छुबब। छुबियौ ने, छुबियौ ने, आरो डर कथी के, छुबू ने। मारते तारते नहि हम अरे तोरी, हम पाछू में छियै अहाँके, देखै छियै ने? कते कहै छै? एकदम पक्का लोहा छै, 1600। बड़ भारी छै। बड़ भारी छै, दुनू गोरा के नाम लोहा छै। छै। नहि। जे पत्थर लेखै छै लोहा। देखै नहि छियै, ओकरा हम पत्थर लेके लोहा कहै छियै। हो, दए दे ने हो। तऽ हमे की कहै छी, नहि लिअ? कनि दाम कम करऽ ने। कते कम कए देब? हम जते मे कहब तते मे देब। अहाँ 2 टका कहबै ताहिमे दए देबै? एहन एहन भेटबो ने करतौ। से तऽ नहि भेटतै। अहाँ देखैमे बड़ी सुन्दर छियै, कहबै तऽ हम 10 टका कम कए देबै। अहाँ खातिर अपन दुल्हा के पठा देलियै हमे। कथी लए पठा देलियै? जता लै खातिर। हे, ओकरा तऽ बुढ़लेल बना दियै, किया ने रह देलियै एहिठाम? बुढ़लेल कथी लए बनेबै, बुझै नहि छै। अहाँ कहब तऽ हम ओहिना दए सकै छी अहाँके। इएह तऽ हमहूँ सोचै छी ये, दए दियै, मगर सब दिन तक जाइत रहबै ने हाँ। तऽ लाइन मारब। लाइन मारने से धिया पुता के पेट भरतै? बाप रे, एते घोड़ा जे ये बेचबै तऽ नहि हैत। ए जता वाला। हाँ। समाज के लोगो देखै छै, ध्यान दे, एकटा मिला जुला के देखै छियो तोरो। हे तऽ दै तऽ छियै हम। ले ले ले, ठीके ले ने हैया। सिलोटो लेबै, ओ सिलोट लेबै हम। सिलोट हैया ओहि पर छै। सिलोट नहि लेबै, हमरा लोढ़िए टा के काम छै, बुझलियै? लोढ़ी? हम अपन दुल्हा के दाँत तोड़ऽ पड़तै। अरे तऽ ओना तऽ हम बेजोड़ा नहि बेचै छियै, अहाँ जे कहै छियै तऽ खाली ओकर दाँत तोड़बै तऽ एकटा दए सकै छियै। एकटा लोढ़ी दए दिअ ने। हाँ। आ ई कथी चीज छै नी? उ कोनो ठाम फुटि फाटि गेल। हमरा ओकरा काट- ससुरारि में गछने छलै सोना के दाँत, राखल छै। वही लऽ कऽ ठोकबै? बात बुझा वएह लए कऽ ठोकि देबै, कनि बेस कऽ बैठा देबै। अच्छा, तऽ कते अहाँ कहै छी? एकर 500 रुपया। पढ़ा बड़ा। 500 टका मे देबै? अहाँ कहै छियै तऽ हम दए देबै। मान लिअ, ये दए देन या। हे अहाँ- सब दिन यहाँ घर छै हमर, देखलियै? आब तऽ हम ओहिना आबैत रहब, चाय पीबैत रहब हमरा। बाबू, चाइए मे अहाँके सधा देब हम। अच्छा चलू। चलू, एकटा घोड़ा। चलू, ठीक छै, हम अहाँके दए दै छी। चलू। बढ़िए बढ़िए बढ़िए, चलो रहू। आ सिलोटो ले लिअ। सिलोट की करबै? यौ। आ कहू। दए देलियै 1600 मे। दए देलियै? हाँ। हे, ओकरा नहि कहब। नहि कहै छियै। 1600 टका दए देलह? अरे तोरी के दए देलियै, आब बुझियौ ने। जखनी जर जनजाति के कहै छै ने हँ। तखनी कोनो बेसी आगू नहि पड़लै, 16 टका। 1600 टका कनिए भेलै। कते भेलै? 1600 टका कनिए भेलै। तोरा तऽ कमबा नहि ने पड़ै छौ। ए, फेरो आब हम। काल्हि खुमा आयब की? और कुछ ना ना आब। आब सिलोट लए के आब, आइ जता लेलु ने, हेतै, सिलोट हेतै। लेने आब। एकटा फाजिल के ले देलियै। कथी कथी बेचै छी भौजी? क्या ताश सब चीज बेचिए लेली? बेचलियै ने। एकरा देलही कि एकरो से लेली? नहि, ओकरा नहि देलियै, हम लए लेलियै। हम लेलियै। जाउ जाउ, काल्हि आबू। सिलोट। तऽ कथी लोढ़ी लेलियै। तब कहै छै जनी जाति के नाक नहि रहतै ने बाबू।